अरे खाना आर बनले है, लबा खाना खा ले छियै। आ छौड़ा कहाँ गेलै बहिरा? होतै कनो खेलत जा तैले। अरे कहाँ खेलत रहै छै, आबे खाना खा ले। अगे माय, हमे की बिगाड़ैत रहै छियौ जे हमरा तू जेल भेजेबी? बाबू के जेल भेजाई ना, बाबू मारैत रहै छौ। देख लही बहिरा के, ई हमरा जेल भेजेतै। देखी आब एहिमे हमर की गलती है? बाबू के अगर धोतिये में हगा गेलै तऽ? बाबू के अगर पेट खराब रहै तऽ बाबू के कहती रहे ना, रात में मुर्गा कम खेतो ना बाबू हो। देख लही बहिरा के, कहै छियै आम तऽ समझे है इमली। भरि छिपा आब बताई माय, हम भरि छिपा झाड़ा फिरे छियै। आँय बाबू, तोरा घिन नहि बरै छ एहन सब बात बोले में? रे मगी, एकरा चुप करा अखन, नहि तऽ आइ घर में एगो लहास गिर जेतौ लहास। अरे चुप ना, नहीं सुनै छी तऽ कथी लए बोलैत रहै छै? कथी कहै छी माय? पेट खराब है बाबू के तो मुँह मारे वाला दवाई से सही होता है कि अंग्रेजी दवाई से नहीं सही होते? ला 100 रुपया, हम दवाई आनि दै छियै। देखी आब दही एकरा 100 रुपैआ, हम ठीके छियै, हमरा लिए दवाई लऽ के अयतै। नहीं बाबू, मछली नहीं लेबा, मछली लेबा तऽ आरो पेट खराब भऽ जेतऽ। ठीक छ, जाइ छियै हम। जो रे जो जो जो, बड़ा परेशान भऽ गेलियै ई बहिरा बेटा से। हे भगवान, एकर कान ठीक कर दो। No, no.